तऽ हम पढ़ेलियै लगभग कहू तऽ 40 वर्ष विभिन्न तहमे, इंटरमे, बैचलरमे, मास्टर डिग्रीमे। तऽ स्वाभाविक छै कि हजारो हजार विद्यार्थी तऽ पढ़ने हेता। तऽ हम शिक्षक रहियै, हमरा नहि बुझाइ कि हम गुरु रहियै। एहिठाम शिक्षक आ गुरु बीचके अन्तर बुझऽ पड़त। हम मात्र शिक्षक रही, माने जे पाठ्यक्रम निर्धारित रहै विश्वविद्यालय द्वारा अथवा सम्बन्धित बोर्ड द्वारा, ओ विषय वस्तु पढ़बैत गेलियै अपना हिसाबसँ। आ जीवन भरि ई चाहलियै कि विद्यार्थीके बीचके जे एकटा भीतरके अन्तरात्माके जे आवाज छै सेहो कनि खुलै, ओकर दृष्टि खुलै, सेहो सङ्ग सङ्गे प्रयास रहल। लेकिन बेसिकली देखियौ तऽ एकटा शिक्षा देबाक प्रयास मात्रे केलियै। हम ककरो गुरु भऽ सकलियै, नहि भऽ सकलियै, ई एकटा पक्ष छै, भऽ सकैए। क्वेश्चन मार्क हमरा अपने आप पर अछि।